अब ई तऽ ये मेयरके निकम्मापनके कारणसँ ही गृह मंत्री खुद भीड़ऽ पड़लै हँ। एहिके लागि गृह मंत्री जीके तऽ बधाईके पात्र छथिन। ये तऽ तेहन भीड़ रहै छलै, एगो बाइक आबैमे तऽ दिक्कत होइ छलै। अखन हम वएह जगह पर उपस्थित छी जाहिठाम हजारो एहिठाम मोटरसाइकिल आ कतेक जे छै से संख्यामे व्यवसायी सब अपन विभिन्न प्रकारके व्यवसाय कऽ कऽ जे बैसल छलखिन हेँ, वएह ओ ऐतिहासिक ठाँव अछि। गंगा सागर लगमे अखन हम उपस्थित छी, जाहिठाम अखनके जे समयमे अगर अबितियै बेरिया समयमे तऽ आदमीके चलनाइ जे छै से मुश्किल भऽ जाइ छलै, लेकिन अखन आदमी सब एकदम खुशी भऽ कऽ जे छै से एहिठाम देखोके लेल अखन विशेष कऽ कऽ भीड़ भाड़ लागल छै। किएक तऽ कहै छै जाहिठामके जे स्थानीय सरकार सम्बन्धित निकाय जे आन्हर भऽ जाइ छै, जखन ओ वास्ता केनाइ छोड़ि दै छै तऽ किनको ने किनको कहै छै जे मतलब एक्शनमे आबऽ पड़ै छै, ओहिठामके अतिके अन्त जे छै से करऽ पड़ै छै। ओहि प्रकार अखन जनकपुर धाममे बारम्बार ई फुटपाथ व्यवसाय व्यवस्थित करबाक लेल, एहिठाम जे छै से घर ठहरा सबके व्यवस्थित करबाक लेल विभिन्न बेर एहिठाम आवाज उठल यऽ। विभिन्न बेर जे छै से एहिठाम आदमी सब सामाजिक सञ्जाल मार्फत कही तऽ स्थानीय सरकारके गारि तक लए देल गेल छै। अजीजन कही एहि चीजके ई गलत चीज छै, लेकिन आदमी सब कही तऽ एकदम जे छै से मजबूर भऽ गेल छलै। लेकिन अखन जे किछु दिनसँ कही एहिठाम मध्य प्रदेशके गृह संचार तथा कानून मंत्री फकीरा महतोके जे नेतृत्वमे कही, हुनका सहकार्यमे कही, अखन जे एहिठाम उद्योग वाणिज्य संघके जे सहकार्यमे आओर नगरपालिकाके तीनूके समन्वयमे अखन ई गंगा सागर फुटपाथ जे छै से खाली कराओल गेल छै। एतबे मात्र नहि, जनकपुर धामके मुख्य मुख्य चौक सब कही रामानन्द चौक, हॉस्पिटल रोड, जनक चौक, एहि एरिया सबमे मुरली चौक जेनाकि आइ दिस खाली सेहो कराओल गेल छै। जे कही जे अपना शटरके आगाँमे जे संरचना सब जे छलै से आदमी सब बना लेने फुटपाथपर, ओहि सबके जे छै से तोड़ल गेल छै, हटाओल गेल छै। ओहिके लऽ कऽ बहुत आदमी खुशी छै, लेकिन कतहु ने कतहु जाकऽ दुखियो आदमी एहि दुआरे छै कि व्यापारी व्यवसाय करऽवला सबके समस्या भऽ चुकल छै। ने जनकपुरमे कोनो एहन उद्योग धन्धा करऽवला छै जाहिमे काज कऽ कऽ आदमी जे छै से अपन ड्यूटी कऽ कऽ अपन पेट परिवार जे छै से चलेतै। एहिठाम समस्या की छै कि आदमी अपन व्यवसाय छोट छोट कऽ कऽ अपना घर परिवारके जे छै से चलाबऽके प्रयास करै छै। तऽ अखन हुनका सबके एक तरफ देखल जाय तऽ बहुत बड़का समस्या भऽ चुकल छै, लेकिन एक तरफ अगर देखल जाय तऽ ई कतहु ने कतहु जाकऽ जे छै से बहुत नीक भेल छै। ओहिके लऽ कऽ अखन बहुत विभिन्न ठामसँ प्रोत्साहन सेहो जे छै से अखन मध्य प्रदेश सरकारके देल गेल छै। स्थानीय सरकारके कही तऽ क्रिटिसाइज सेहो भऽ चुकल छै, किएक तऽ जे स्थानीय सरकार वार्ड अध्यक्षके काज जे छै से आइके डेटमे मध्य प्रदेशके जे छै से गृह मंत्री अखन केलखिन हँ ओहिके लऽ कऽ। लेकिन ई बहुत बड़का अखन समस्या छलै, तऽ एहि चीजके जे छै से अन्त कयल गेलै। एहन बहुत एहन चीज छै जाहिठाम अन्त होनाइ जरूरी छै। ई जे वएह ठाम छै जे एहिसँ पूर्व मेयर हेरिटेज पार्क कहि कऽ जे छै सौन्दर्यकरण सेहो भेल छलै। अपने सबके दृश्यमे देखाबऽके प्रयास करब। हम चाहबै कि जे अपनेके सहयोगीके देखाबऽके लेल भाइके जे ओ ई वएह छै जे ओ पार्क छै जाहिठाम सौन्दर्यकरण सेहो भेल छलै लाल किशोर पूर्व मेयर द्वारा। लेकिन ओहो चीज अखन देखबै तऽ पूर्ण रूपसँ ई सबपर जे छै से छानि छानि कऽ सामान सब जे छै से बेचल जाइ छलै। लेकिन ओ चीज फेरसँ कहबै तऽ जे अखन जे मेयर छथिन जनकपुर धामके मनोज साह, ओ अयलाके बादमे ई एहिठाम अतिक्रमण कही एहिठाम ई कही जे ठेकामे बाजार लगाओल गेलै तेहन देखऽमे एलै। ओहि प्रकारसँ अखन बातो सेहो आबि रहल छै। मात्र खाली फुटपाथ खाली करेलासँ नहि हेतै। जनकपुर धाममे पोखरि सबके मेन मुख्य जे छै घाट छै ओ साफ रहै छै, चारू भरके घाट जे घिनायल रहै छै, तऽ मात्रे अखन जे ई केलासँ नहि हेतै, आओर चीज व्यवस्थित केनाइ जरूरी छै। तऽ अखन हमसब बातचीत करब जे एहिठाम जे स्थानीय छथिन, एहिठामके किछु व्यापारी व्यवसायी सबसँ, हुनका सबके कहब की छै, एहिके कोन रूपमे लऽ रहल छथिन, तऽ हमसब हुनका सब सङ्गे बातचीत करब। आ अखन देखायब जे कतेक आदमी सहज रूपसँ चलि रहल छै, कतेक सहजतापूर्वक सामाजिक सञ्जालमे काल्हिसँ जे एहिठामसँ जे घर ठहरा सब हटाओल गेल छै, जे कही गलत जे संरचना छलै बनल, ओहि सबके हटेलाके बादमे सामाजिक सञ्जाल पर अखन इएह चीज पिक्चर अखन विशेष कऽ कऽ अहाँ सब वीडियो सब देखऽके प्रयास करबै जे बहुत नीक। स्वाभाविक छै किछु पाबऽके लेल किछु खोबऽ पड़ै छै इंसानके। तऽ एहिठाम हमसब अपने सबके दृश्य देखाब, किछु आदमीसँ बातचीत करऽके सेहो प्रयास करब। तहिना हमरा सबके बीचमे एहिठामके स्थानीय छथिन, जनकपुर धाम महानगरपालिका के, हुनका से हम बातचीत करब। की नाम भेलै? बद्री प्रसाद शाह। अपने एहिठामके स्थानीय छी कि व्यापारी छी? व्यापारी छी, स्थानीय भी छी। की चीजके व्यापार कऽ रहल छलियै? रेडीमेडके दोकानदारी छै अपन। अहूँके दोकान एखन टूटल छै? नहि नहि, हमर टूटल नहि, हमर रोडमे भाड़ा तिर रहल छी ओकरा। दोसर ठाम सँ देखऽके लेल आयल छी। हँ, एक देख- केहन लागि रहल छै, की कहऽ चाहबै? बहुत अच्छा लागि रहल छै। एकरा कयलासँ हमरे नहि, सारा संसारके खुशी मिल रहल अइ। एकरा जे अच्छा भेलै, एहिके लागि सबके लागि भेलै, सुन्दर भेलै, कोनो खराब नहि भेलै। एहिमे हमरा बहुत खुशी लागल। मगर एकरा संरक्षणके लागि सब हटऽ चाही, गाछी वृक्ष अगरो बगरो सब एकरा व्यवस्थित कयल जाय। हमरा सुनि एकेटा सोच छै। बहुत बहुत धन्यवाद। की नाम छै? संजय गामी। घर एहिठाम छै? जी, घर तऽ बाहर है, व्यापार छै रोडमे। अखन जे स्थानीय सरकारके जे वार्ड अध्यक्ष काज करऽके चाही, ओ काज अखन जे छै से मध्य प्रदेशके गृह संचार तथा कानून मंत्री अखन गेलखिन हेँ, ओहिके कोन रूपमे अहाँ सब लऽ रहल छियै? ई कतेक औचित्य काम भेलै? अब ई तऽ यके मेयरके निकम्मापनके कारणसँ ही गृहमंत्री खुद भिड़ऽ पड़लै हँ। एहिके लागि गृहमंत्री जीके तऽ बधाईके पात्र छथिन कि कमसँ कम ई मिथिलाके एगो सौन्दर्य अथी सबके साफ कऽ कऽ कनिका बढ़िआँ केलखिन हँ। एहिके लागि धन्यवाद छथिन हुनका। लेकिन अहूमे कनिका की छै, जेनाकि बगलमे नर्सरी छै, ओहो साफ कऽ कऽ ओहूके कनिका सौन्दर्यकरण, वाल सबके छै, ओकरो सबके कनिका सौन्दर्यकरण कऽ दितै। तब एहिके अथीसँ हमसब अनुरोधो करऽ चाहबै कि कनिका आओर सुन्दर कऽ कऽ एकरा सबके पर्यटक केना लोभायल जेतै, ताहिके लागि विचार कऽ देलक आग्रहो करबै हमसब। कते असहज महसूस होइ छलै एहिठाम? असहज तऽ ये दस ये तऽ तेहन भीड़ रहै छलै, एगो बाइक आबैमे अथी दिक्कत होइ छलै। लेकिन ओ सबके लागि व्यवस्था केलकै, ताहिके लागि तऽ बधाईके पात्र छथिन एहिके गृहमंत्री जी। जी, बहुत बहुत धन्यवाद। की नाम छै? हमर रंजू देवी शाह। पहिले नीक छल कि अखन नीक लागि रहल? अभी तऽ नीक तऽ लगे है, मने सुधार तनका तनका औरो जगह दियौ कि आगे माहे कहियो दोकान लगेतै, आ फेर एक बार एते उजारला से तऽ गरीब कतऽ जेतै? अहाँ व्यवसाय करै छली? अहाँ व्यवसायी छली कि व्यापारी रहलियै? कथीके दोकान करै छली? हमरा सबके फसल है लड्डूके, जानकी मंदिरके लग। आब ओकरा सबके अखन व्यवसाय करऽ वाला सबके अहाँ सबके कहनाम अछि जे ठाउँ देबऽ पड़लै ओकरा? ठाँव दियौ, बढ़िआँ से दियौ ठाँव, छोटे छोटे मने दियौ, मने ढङ्गर से ठाँव दियौ। लेकिन ई काज जे छै से अखन नीक भेलै। आन दिन जब छलै, कते असहज महसूस होइ छलै? से तऽ बहुते गेदरिंग रहलै है, बहुत गेदरिंग रहलै है। आब तनका अच्छा लगे, मने दियौ, मने सबके ठाँव दियौ। क्लीन छै। अच्छा। की नाम छै? की नाम छै अहाँके? हमर राम सागर देवी। घर कहाँ छै? हमर वीरगंज। वीरगंज छै। एहिठाम कथी करऽके लेल आयल छै? हम बेटी लगे रहै छै। एहिसँ पहिनहु अबैत हेबै एहिठाम? केहन लगै छलै एहिठाम अबै छलै? ठीके रहल रहलैया, मगर तनका सकेत जगह रहली, मगर गरीब सबके तनका जिए के दे दियौ। यहीमे तनका मिला जुला के गरीबके देबी तऽ जीतै, आ एक बेर मार देबी तऽ केना होतै? आँय, पब्लिके से जिए के आ पब्लिके से मरे के आँय। मतलब हुनका सबके अखन दोकान जिनका सबके हटा देलै, ओ समस्या अखन भऽ रहल छै, हुनका सबके ठाउँ देबऽके चाही। हँ, ठाँव देबेके चाही, हँ। अखन कते नीक लागि रहल यऽ एहिठाम एलियै तऽ? अखन तऽ ठीके है आब हमरा सबके लिए तऽ, मगर बहुत अथी लगैया, बोर लगैया। गरीब सब कुहकै है, कलपै है, कन कानै है। आँय, अहाँके वीरगंजमे कतेक नीक छै, मतलब सर सफाइ से लऽ कऽ व्यवस्थित कि एहिठाम व्यवस्थित? हम यही जंग रहै छी बेटीके लगे। वीरगंज कहियो जाइ छी कि नहि? जाइ छियै। केहन छै वीरगंज? एहिसँ बेटर छै? पैसा उठाबैके लेल से जा रहल छी। मात्र एक बेर पैसा उठाबे रहली बेटी लग? बेटा हबे एगो है, कुपातर है। हँ। चलू, बहुत बहुत धन्यवाद। हमरा सबके बीचमे जे व्यवसाय कऽ कऽ बाजि मतलब रहै छथिन एहिठाम, हुनका संगे हमसब बात करब। की नाम छै? हमारा सब। कतेक सालसँ एहिठाम व्यवसाय करै छी? कम से कम 13 सालसँ। ई 13 सालसँ अहाँ व्यवसाय कऽ रहल छी, लेकिन कतेक दिनमे ई जे छै से भरि गेलै? दिनमे भेलै कि जाहि टाइममे हम एहि एलियै, भूकम्प टाइममे जे हम एहि एलियै काठमाण्डूमे, पहिले काठमाण्डू रहै छलियै, आ भूकम्प टाइममे हम एहि एलियै ताहि टाइममे अहाँके चूड़ी उड़ीके जते दोकान छलै फुटपाथमे सब छलै, लेकिन कपड़ा दोकान सब जे कहबै जे 2-4 गो फुटपाथमे मात्रे छलै। हमरा आरके अयला पर फुटपाथमे कुछ दिन हम लगेली ओहि जे दोकान, 2 महीना, 4 महीना, 6 महीना लगेलियै। तऽ हमरा सबके छलै जे काठमाण्डूमे सेल आइटम लगबै छली ने, तऽ ओ आइटम हमरा सबके बढ़िआँ चलै छलै। तऽ हमसब सोचली जे फुटपाथमे दोकान लगबै छी तऽ सेल आइटम लगायब। तऽ हमसब जे दोकान लगेली ने, ओहि टाइममे बहुत बढ़िआँ दोकान चलल ने। तऽ ओहि टाइममे दोकान चलल तऽ हमसब की केलियै जे सेल आइटम लाबिके चलेली। तऽ ओहिपर आदमी सब जनै छै अपना आरके मधेशीमे जे दोकान जे आदमी जे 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 दोकान करै छलै, ओ दोकान छोड़िके कपड़ा दोकानमे घुसि गेलै, जे दोकान बहुते बढ़िआँ चलै हइ, चलू। तऽ हमरा अयला पर हइ जे ई मार्केट गंगा सागर बहुत जमि गेलै। जमिते जमिते ओते दोकान जेहन नहि छलै, ओते दोकान एहि जब भऽ गेलै। कम से कम अहाँके 600-700 दोकान एहि जब भऽ गेलै। अहाँ एली तऽ एहि बेरमे एकटा मात्र दोकान अहाँ छलियै। शटर लेने छियै? शटर नहि लेने छलियै, ओही जगह जे हम फुटपाथमे कठघरामे लेले छलियै, ओहि जे दोकान करै छलियै। लेकिन जाहि टाइममे हमसभ दोकान लगबै छलियै, ओहि टाइममे हमरा सबके एतेक नहि छलैए। लेकिन किछु दिन करिते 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 पूँजी उजी बनेलियै, बड़का दोकान भेल। तऽ किछु दिन हमसभ सोचली जे फुटपाथमे कोइ आदमी हमरा हटा देलक जानि बुझिके, बेसी चलै अपना मधेशीमे नहि जानै छियै, तऽ हमरा एहिसँ हटायल गेलैए। जकरा भगा देबै तकर व्यापार हमरा भऽ जायत। तऽ हमसभ जे हमरा आरके भगायल एहिसँ, तऽ हमसभ सोचली भए गेल तऽ हम जायब कतऽ? तऽ सोचली अपन शटरमे जाउ, कैलाकि फुटपाथके कोनो गारंटी नहि हइ, आइ हइ काल्हि नहि हइ, तऽ अपन व्यवस्था तऽ करऽ पड़तै ने। तऽ हम अपन शटरमे एली, अपन शटरमे दोकान खोली, तऽ सब भगवान कृपासँ टिकटॉकमे वायरल केली, तऽ दोकान हमर भगवान कृपासँ बढ़िआँ चलै हवे। एकटा व्यापारी छियै, व्यवसाय करऽवला छियै, एहिठाम आरो अन्य आदमी व्यवसाय करै छलै। अखन समस्या स्वाभाविक छै जे होनाइ जरूरी छै। अखन अचानकसँ टूटलै, हिनका सबके अल्टीमेट कहै छै नहि देने छलै एहिसँ पहिने? सूचना दै छलै कि नहि दै छलै? सूचना तऽ दै छलै। लगभग हमरा आरके जाहि समयमे एली हँ तऽ नहि कहम, लेकिन 1-2 साल पहिलेसँ बचत कहाना आयल छलै जे पैसा उसाके जलू फुटपाथ हटतै कहिके है ना। लेकिन एकरा सबके आयल छलै, एक बेर दू बेर नोटिस भी टाँसल छलै, ओहि जे नोटिस भी फाड़ि देलकै यऽ, नहि ओहि जे लगलै यऽ, तोड़ि देलकै, बोलू नहि हटतै। आब की भेलै नहि भेलै से तऽ नहि कहम। फेर मिला पर तऽ भऽ गेलै, फुटपाथ नहि हटलै। लेकिन आइसँ अहाँके 30 दिन 35 दिन पहिले जे जे सूचना एलै जे ई फुटपाथ हटतै, लेकिन एकरा सबके है जे सुनवाइ कोनो नहि लेलकै, नहि हटेलकै। तऽ अपन जे है जे बात भेलै। चलू, बहुत बहुत धन्यवाद बताउ। एहिठाम हम किछु छै जे एहिठामके स्थानीय सब छथिन। की नाम छै अहाँके? रेणु देवी शाह। घर कतऽ छै? जानकी मंदिर 3 नंबर वार्डमे। अच्छा, एहिठाम अखन जे ई एरिया यऽ, अखन अचानकसँ हिनका सबके जे छै से काल्हि 2 दिनमे तोड़ि कऽ हटा देल गेलै दोकान सब जे छलै घर ठाड़ा सब बनेने। एहिमे अहाँ सबके नीक लगै छै कि केना, की कहऽ चाहबै? देखियौ, एहिमे तऽ एक परिवार से 5 गो परिवार पोसाइ छलै, तऽ कनि गलती सबके छै, तऽ कनि हमहूँ सब सोचतियै, कनि सरो सोचतियै, तऽ आब की कहबै। व्यवसाय करै छलियै एहिठाम? व्यापारी छलियै अहाँ? व्यापारी छलियै। की व्यवसाय करै छलियै? कपड़ाके छलै, कट्टू गंजी सब बेचै छलियै। लेकिन अहाँ सबके अल्टीमेटम दै छलै, अहाँ सबके जानकारी करबै छलै, तऽ किया नहि अहाँ सब खोजऽके प्रयास करै छलियै? जानकारी करलखिन आ कहलखिन से हम जगह मिला देबै, तऽ हमसब भरसे पर रहि गेलियै जे जगह मिला देथिन, ओहिसँ एना भऽ गेलै, आरो कोइ बात नहि छै। अखन समस्या अहाँ सबके भऽ चुकल। समस्या भऽ चुकल। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब। हमसब एहिठाम विशेष कऽ कऽ स्थानीय सबके बात बुझऽके प्रयास करब। अखन एहिके लऽ कऽ हुनका सबके मनमे की बात उत्पन्न भऽ रहल छै, की कहब छनि, की कहऽ चाहि रहल छै? की नाम? व्यापारी नहि छी हम, स्थानीय छी। चंदेश्वर शाह। घर एहिठाम छै? जी, जनकपुर। की की केहन अखन लागि रहल छै ई अखन गंगा सागरके बारेमे अखन अहाँके की धारणा छै? अब धारणा तऽ एहिपर की छै कि अब इस दोकान सब खाली भेल, हल्का भेल, ओ तऽ बढ़िआँ बात छै, लेकिन हिनको सबके जे रोजी रोटका रोजगारी चलै छलै, ओहिके कतहु ने कतहु स्थानीय निकाय चाहे प्रदेश सरकारके व्यवस्था तऽ करऽ पड़तै। ई सब कतऽसँ कमेता, कतऽसँ खेता, ओहो पक्ष हुनका सोचऽ पड़लै ने। हुनका सबके की कहब अहाँ सब? अहाँके की कहब छै जे कतहु हुनका सबके ठाउँ देबऽ पड़तै? एडजस्ट तऽ करऽके जगह तऽ दिअ पड़लै। आखिर दात्री निकाय तऽ वएह छथि, जमीनके बहुत से गुटीके जमीन सब है ने, ओहि जमीनमे चाहे पाइप पर दो जगह पर, ताकि सब ग्राहक सब पहुँचे, उनको सबके बिक्री होए, गुजर बसर चले, बाल बच्चा पढ़े लिखे। एहिके लेल अभिभावकके रूपमे तऽ स्थानीय निकाय आ प्रदेश सरकार छथि, संघ सरकारके तऽ एहिसँ कोनो मतलब रहतै नहि। ताहि दुआरे हमरा मेयर साहबसँ ज्यादा लगाव, हुनका हम ज्यादा कहऽ चाहै छियै, आग्रह कऽ कऽ कि हिनका सबके व्यवस्थापन कऽ दियल जाय। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब। की नाम छै? कुशल शाही। घर कहाँ छै? जानकी नगर। जानकी नगर। जना अखन केहन लागि रहल छै? अखन गंगा सागर पर एलियै तऽ केहन महसूस कऽ रहल छी? तऽ हम 2 दिन भेबे केलियै, देखै छियै पूरा खाली भऽ गेल। तऽ मेन अहाँके ई दिक्कत भेलै कस्टमरके हिसाबसँ कि एहिमे सस्तो मिलै छलै आ बढ़िआँ मिलै छलै। तेनाहिते होलियोमे आयल रहलियै तऽ अहाँके 17 100 मे जे माल बिकेबै दोकानमे 5 सए मे बिकाइ छलियै, तऽ उहे मेन प्रॉब्लम भेलै अहाँके। ओ ग्राहकके हिसाब सबसँ देखबै तऽ उहे बात भऽ गेलै। हिनका सबके सब आदमीके रेंजके आदमी एहिठाम आबि कऽ कपड़ा कीन सकै छलै। हँ, ओपन मार्केट बिका रहल यऽ, तऽ मतलब साँझ तक राति तक ले बिकाइ छलियै, तऽ वैसे व्यवस्था बहुते भेल रहलै। अभी तऽ मजबूरी देखबै तऽ ओहो सबके फेनो आब ओकर सबके कोनो व्यवस्था से पहिले ही रहतै व्यवस्था कऽ देले तब ने कि एते समय तोड़ि के अहाँके कोनो व्यवस्था कऽ देले छी ओहि जाउ एडजस्ट करू। तऽ सीधे जे हटौतै तऽ ई तऽ डेमोक्रेसी नहि भेलै। सबके अपन अपन रहैके व्यवस्था करैके चाही, फेर ओहिसँ कमतै आइ खतै। तऽ आइ दोकान हटा देलकै तऽ फेर आइ कतऽ कतऽ खाइके, कतऽ रहैके, आ फेर कतऽ करतै दोकान, उहे बात हो जाइ ने। तऽ डेमोक्रेसी जे कहैए अहाँके 2007सँ भेलैए से नेपालमे नहि अलग। हम एते साल 30 सालसँ, हमरो जन्म भेल 2001मे, लेकिन 30 सालसँ 24 सालके छै हम आदमी, लेकिन हम लगे डेमोक्रेसी नहि। ई भेलै ऑटोक्रेटिक अहाँके शासन भेलै। तऽ ई शासन नियम किछु नीकके लेल तऽ किछु कहै छै, किछु पाने पाबऽके लेल तऽ किछु खोबऽ पड़ै छै एहि आधार छै। लेकिन ऑटोक्रेटिकमे डेमोक्रेसीमे एना नहि होइ, सिस्टम होइ सबके धुक अहाँके। ओ ई के भेलै ऑटोक्रेटिक भेलै, अहाँके एगो निर्देशक देलकै मेयर साहबके, ओ सीधे कऽ देलकै। तऽ अहाँके ग्राहकोके बात तऽ सुनय पड़तै ने कि केना रहै, केना नहि रहै। तऽ ओ सब कहियो आइले देखे पौधे लेलकै मेयर साहब एक ले ले होते जनकपुर के, आइले कहियो देखे कि केना रहै आदमी सब। बटी तऽ उठै छलै ने, कथी? बटी तऽ उठै छलै। उठबै छलै तऽ से बुझे पड़लै ने ओकरो लोकल लेवलमे जे ग्राउंड लेवलके छै अहाँके, तऽ ग्राउंड लेवलमे तऽ बुझे पड़लै ने। ओसब ऑफिसमे रहिके डिसीजन लै है तऽ ओहिके फिजिबल है कि नहि, एहि पर फिजिबल देखे पड़लै ने, अप्रोप्रिएट है कि नहीं है। जे डिसीजन बाहर देशमे चलै से अहू चलते, से बात तऽ नहि ने अहाँके हमर शेयर रहलै कहना। धन्यवाद देबऽ चाहब। स्वाभाविक छै जे एहिठामके स्थानीय सबके कही अथवा व्यापारी व्यवसायी सबके जे छै से अखन कहबै तऽ हिनका सबके कनिक जे छै से इमोशनल भेल छथिन। मेन एना एहि दुआरे कि विशेष कऽ कऽ अखन जनकपुर धाममे कहबै तऽ न तऽ औद्योगिक कोनो क्षेत्र छै जे आदमी काज करतै, बस जे छै से आदमी अपन छोट छोट व्यवसाय कऽ कऽ अपना घर परिवारके जे छै से गुजारा कऽ रहल छै एतेक सालसँ एहिठाम। ईसब स्वाभाविक छै जे एहिठाम गुजर करै छलखिन हेँ, तऽ आब अचानकसँ जे छै से जखने ओ चीज टूटि जेतै, ओ हटाबऽ पड़तै, तऽ की होइ छै कि समस्या होइ छै। लेकिन एक एक आधारसँ ओ चीज देखल जाय, अगर दोसर आधारसँ आब ई चीज छै कि जे किछु नीकके लेल किछु जे छै से कनिक आदमीके दुःख भोगऽ टा पड़ै छै। स्वाभाविक जाहिठामके स्थानीय रहतै ओहिठाम भोगनाइ जरूरी छै। लेकिन तत्पश्चात जे एहिठामके जे जाहि प्रकारसँ एखन गृहमन्त्री जे हिनका सबके हटाओल गेल छै सर सफाइके लेल, एहिठाम बहुत ज्यादा प्रोत्साहन भेटलैए, बहुत नीक एहिके मानल गेल छै। तऽ फेर हिनका सबके केना कऽ कऽ व्यवस्थित कयल जेतै, कोनो ठाम हिनका सबके देल जेतै, ओहो जे छै से आब जरूरी भऽ चुकल छै। मात्र खाली हिनका सबके खाली करेलासँ मात्र नहि, एहिठाम बहुत एहन समस्या छै जे व्यक्ति सब छै जे एखनो अहाँके अन्त केनाइ बड़ा जरूरी छै। पोखरिके चारू भर डीलमे कहबै तऽ एक साइड मात्र जे छै से मुख्य घाट साफ रहै छै, बाँकी सब घिनायल रहै छै। ओहो सबके जे छै से व्यवस्थित केनाइ एकदम जरूरी छै। आ विशेष कऽ कऽ एखन जे अपन घर परिवारके एकटा कपड़ा दोकानसँ केओ कोनो कोनो चीजसँ जे छै से एहिठाम व्यवसाय कऽ कऽ अपन घर परिवार चलबै छलखिन, केओ चप्पलके दोकान करै छलखिन, विभिन्न प्रकारके व्यवसाय करै छलखिन, हुनका सबके लेल जे छै से एखन हिनका सबके अलपत्र अवस्थामे पड़ि गेल छै। तऽ ईसब अलपत्र अवस्थामे नहि पड़िकऽ हिनका सबके केना कऽ कऽ फेर कोन ठाममे कोन जगहपर जे छै से व्यवस्था कयल जेतै, ओ जे छै से कमतीमे आब सम्बन्धित निकायके ध्यान आकर्षण होनाइ जरूरी छै। हमसब फेर सब दोसर रिपोर्ट लऽ कऽ उपस्थित रहबे टा करब। अखनके लेल विदा लेब, तब अपने सब टीवी टुडे देखैत रही। नमस्कार।